में लिखो। जीवन में पहली बार ग्रुप में लिखो, मतलब बेइज्जती ग्रुप में होती है वैसे ग्रुप में लिखो। हाँ, अभी हम ग्रुप में लिखेंगे जो हमारा शूटिंग वाला ग्रुप है। लेकिन आज जीवन मतलब इस कार्यकाल के जीवन में पहली बार ये जो है टाइम पर आए हैं, on time, exact on time. कियाकि म्यूजिक वीडियो जाहिमे ई काज कऽ रहल छथिन तकर डायरेक्टर हमही छियै, तऽ ई डायरेक्टरेके कहि रहल छथिन कि अहाँ हमर BTS shoot कऽ दिअ, मेन सीन जाय, ऐसे तैसे करबै। यहाँ पर अभी एक शॉट देते हुए मैं गिरा हूँ एक बार और मेरे गिरे, घुटने में दूसरी बार गिरे, ये उतना गिरे जितना ये पहले से गिरे हुए तो उससे थोड़ी और ज्यादा गिरे। सुनो। लो भाई। हाँ। मैं एक बात बता रहा हूँ, वो हीरोइन है, करेगी। हाँ। आपको नहीं करना है। हाँ तो हमारे मैं यहाँ मैं ऐसा मैं कुछ होता मैं है। नेचुरल स्मार्ट है, मैं नहीं, नेचुरल हैंडसम है। हमारे- बैठे मतलब बैठे क्यों बैठना है? हाय, मैं तो थक गई। 50 रुपया काटो इसका ओवर एक्टिंग का। इरिटेटिंग। पहले 50 रुपए दो तो काटने के लिए तो देना चाहिए, नहीं देता नहीं, नहीं है, नहीं, बस बोल रहा काटने। मिलना जीरो था, 50 रुपए काट लिया। अब आप माइनस दो, में। अब आप दोगी। नमस्कार, प्रणाम, की हाल चाल छै अहाँ सबके? गर्मीके मौसम बहुत ज़्यादा खतरनाक होइ छै, अहाँ सब बुझिते छियै। और फेर ई गर्मीमे, एहि रौदमे हमसब निकलि गेलियै हँ एकटा और गीतके शूटके लेल। और आइ अपना सब चलि रहल छियै फरीदाबाद। गाड़ी स्टार्ट कर। फरीदाबादमे शूट हेतै एगो गीतके जेकर नाम छै बुलेट पर बैसू जानिए। बहुत बढ़िआँ गीत छै और गीत हेतै तऽ अहाँ सब सुनबे करबै, एन्जॉय करबे करबै। बाकी अहाँ सब बनल रहब व्लॉगमे, कियाकि बहुत नीक नीक लोकेशन अहाँके देखबैवला छी फरीदाबादमे। और ई गीत जे छै अमित भाईजीके गीत छै, अमित झा ऑफिशियल यूट्यूब चैनल पर हेतै और अमित झा खुदे गेने छथिन। एहिमे एक्टर हम छी और हमरा साथ छथिन प्रियंका मैम। तऽ हम दुनू गोटे प्रयास करब कि अहाँ सबके बढ़िआँसँ बढ़िआँ एंटरटेन कऽ सकी। बाकी देखै छी की होइ छै। हाँ, तऽ हमसब पहुँच गेलियै कालका जी मंदिर और देखियौ। मेरे को आपने देखा होगा इनके किसी न किसी ब्लॉग में। अपना ये फर्स्ट प्रोजेक्ट है ना साथ में? हाँ, बाकी हम मिल चुके हैं बहुत बार बार और ये हमारा पहला प्रोजेक्ट है। और अभी हम हैं कालका जी मंदिर में और कालका जी मंदिर में अमित भैया से बात करवाता हूँ, वो थोड़े बिजी हैं नीरज भैया से बात करने में। कालका जी मंदिर, ये सारे ही लोग संडे को कौन सा काम करने जा रहे हैं? देखो ये हमारे जैसे कुछ ना कुछ उनका भी होगा। हाँ, हमारे जैसे कुछ ना कुछ होगा कि सभी जो हैं, आप सभी को पता ही है कि दिन भर अपने काम को और बॉस को गाली देते हैं, फिर अगले दिन फिर ऑफिस जाते हैं, तो वही होता है ना। संडे है तो आज घूमने फिरने जाते हैं, रिश्ते भी तो निभाने होते हैं। और भैया क्या हाल चाल? बढ़िया बढ़िया। हेलो हेलो, कैसे हैं आप? अच्छा लग रहा है मुझे एक्टर्स के साथ ऐसे खड़े होके। और इंतज़ार तो ज़्यादा नहीं करना पड़ा आपको? नहीं नहीं नहीं, हम तो कैमरा मैन हैं। तो ज़्यादा इंतज़ार तो नहीं करना पड़ा आपको? मतलब हम जल्दी आ गए। बिल्कुल, आज सारे के सारे लोग टाइम पर हैं। टाइम पे हैं, ये अच्छी बात है। हालांकि 15 मिनट लेट हुई है ये, लेकिन कोई बात नहीं, 10-15 मिनट हम सह लेते हैं, नहीं तो कुछ कुछ शूट्स में तो 2 घंटे लेट हो जाते हैं, तो कोई बात नहीं। बाकी आप लोग बने रहिए, घुमाते हैं आपको फरीदाबाद। ग्रुप में लिखो। जीवन में पहली ग्रुप बार में लिखो, मतलब बेइज्जती ग्रुप में होती है वैसे ग्रुप में लिखो। हाँ, अभी हम ग्रुप में लिखेंगे जो हमारा शूटिंग वाला ग्रुप है। लेकिन आज जीवन मतलब इस कार्यकाल के जीवन में पहली बार ये जो है टाइम पर आए हैं, on time, exact on time. मैं सक्सेसफुल होने वाला हूँ। 35% से कितना परसेंटेज बढ़ जाएगा? ये जो है हटा दिया, हटा दिया, वो सब हट गया, सब हट गया। नहीं, डायरेक्टिंग वाला बायो चेंज पकड़ ली है। क्यों, लेकिन बायो चेंज क्यों किया फिर? अब सिर्फ लिखा हूँ डिजिटल क्रिएटर। अरे मैंने और अजल सर ने इतना चिढ़ाया ना इनको, इनको बायो चेंज करना पड़ गया। मुझे भी लग रहा है वही कारण है। अरे आज मौसम अच्छा है, धूप नहीं है। नहीं भाई, गर्मी बहुत पर ज़्यादा है। गर्मी बहुत है, ज़्यादा। हाँ। ह्यूमिडिटी सर ही देखेंगे, डायरेक्टर हमारे यहाँ है। ये देखो, मनुखे होला इधर पर आए। सबका सब काम है, बेचारे का टेंशन ये है कि ब्लॉग में भाई, अजल एक सर बात ने- मैं लेकिन एक बात तो है, पूरे शूटिंग में अब मैं देखता हूँ, हम भी, हमारा भी ब्लॉग का आता है, लेकिन इनके ब्लॉग को देखता हूँ, कितना भी टेंस शूटिंग हो, बिजी चल रहा हो, हमें पता है, हमें ये नहीं पता कि हमने शॉट नहीं लिया, मिस हो गया, क्या किया, इनका ब्लॉग पूरा बन जाता है। ओके, तऽ हमसब पहुँच गेली आब लोकेशन पर फरीदाबाद, जेनाकि कहने रही अहाँ सबके। और आब जे छै हमसब स्टार्ट कऽ रहल छी शूट। ई छै हमर लुक शुरुआतके से गप तप चलि रहल छै। लोकेशन देखियौ कतेक प्यारा छै लोकेशन। वाओ, सुंदर लोकेशन, बढ़िया छै ने लोकेशन। और देखियौ अहाँ सबके व्लॉग, अहाँ सबके जे व्लॉग के बहुत सारा पार्ट मिसिंग देखा रहल यऽ, शूटिंग के बहुत सारा दृश्य नहि देखा रहल यऽ, ओकर मुख्य कारण छथिन है नीरज जी, कियाकि हिनका हम तऽ शूटमे बिजी छी, हम तऽ एक्टिंग कऽ रहल छियै, तऽ हम तऽ कैमरा नहि पकड़ि सकै छी। हिनका कहि रहल छी पकड़ू तऽ नहि पकड़ै छथिन। किया? किएक? कियाकि म्यूजिक वीडियो जाहिमे ई काज कऽ रहल छथिन तकर डायरेक्टर हमही छियै, तऽ ई डायरेक्टरेके कहि रहल छथिन कि अहाँ हमर बीटीएस शूट कऽ दिअ, मेन सीन जाय ऐसे तैसे करबै। गजब बेइज्जती है। डायरेक्टर बीटीएस तऽ शूट कऽ सकै छै ने, जे हमर अज्जू जी नहि एलतै ने, नहि तऽ अज्जू जी पूरा व्लॉग शूट कऽ देथिन। हँ, छै कि नहि? ओ तऽ सिनेमेटोग्राफी और ब्लॉगर दुनू छथिन एकदम एज वी ब्लॉग। फिलहाल बड्ड ज्यादा गर्मी छै। हमर सबके मुखरा जे छै शूट भऽ गेलै और बढ़िआँ रहलै अखन तक। गजब जबरदस्त काम। दरभंगा वाली के बाद कोनो और जबरदस्त काम आबि रहल छै चंदन जी के और साथ में प्रियंका जी के। ओहोमे प्रियंका जी छलखिन हेँ, लेकिन कोनो दोसर। एहिमे दोसर प्रियंका जी छथिन। हँ। एहिमे दोसर छथिन। कोनो और मत। तऽ पहिल के छलखिन, ओहोमे दोसर छलखिन, इहोमे दोसर। चलू, कोनो बात हमरा लेल ओ पहिल छथिन, हुनका लेल हम नहि छियै, कियाकि ओ पहिले से वीडियो बना रहल छथिन। खैर, पानि जे छै आब प्यास, पानि लै लए के गेलखिन हन? मने हमरो जिंदगी बहुत बढ़िआँ छै। देखियौ, पानि अनै लए सिंगर जा रहल, बनबै लए हम डायरेक्टर रखने छियै। एकरा कहल जाइ छै एक्टरके ठाट बाट, की बुझलियै? 50% गाना लगभग शूट भऽ गेलै हँ आओर कनि मनि बाँकी छै। अखन सीन सब डिस्कशन चलि रहल छै, अहाँ सब देखे रहल छियै। बाँकी 50% शूट भऽ गेल छै। उम्मीद अछि कि बहुत नीक गाना हेतै, कियाकि बहुत नीकसँ हमसब मेहनत कऽ रहल छी। आओर हमेशा मेहनतके फल तऽ अहाँ सबके बुझले यऽ कि बस मेहनत करू, कर्म करू, फेर फल जे छै ओ बढ़िआँ रहिते छै। तऽ हमसब बस मेहनत केलिए हँ। बाँकी अखनो आओर रील सबके तैयारी भऽ रहल छै आओर सब चीज चलि रहल छै डिस्कशंस। आओर बाँकी आखिरी अंतरा जे छै, यानि कि दोसर अंतरा जे छै, ओ एहि लोकेशनसँ कनि हटि कऽ छै, अलग छै। तऽ उम्हरो अपना सब जेबै आओर औरो गपशप हेतै। तऽ बनल रहू आओर साथमे बतबैत रहू। अगर अहाँके नीक लागि रहल यऽ, कमेंटमे जरूर बतायब। पसन्द सब देखियौ, रीलो बनेनाइ हिनका सबके जरूरी छै। आब रीलो शुरू कऽ देलखिन हँ। भागलपुर, सुपौल जिला, पूर्वी चंपारण, सीतामढ़ी के धरती अछि। जगह हम बिल्कुल याद राखब, कियाकि एतऽ शॉट दैत फोटो। अरे, फोटो खींच रहे हैं। कोई कोई ब्लॉग ये जगह मैं याद रखूंगा, क्योंकि यहाँ पर अभी एक शॉट देते हुए मैं गिरा हूँ एक बार और मेरे गिरे, घुटने में दूसरी बार गिरे, ये उतना गिरे जितना ये पहले से गिरे हुए, तो उससे थोड़ी और है। ज्यादा गिरे। गजब बेइज्जती है। ये सब बात को काट दिया जाएगा। मेरा ही व्लॉग है तो मेरा अथॉरिटी है काटना, ठीक है? बाकी मैं गिरा, मेरे घुटने में थोड़ी सी चोट वैसे भी लगी है। ये काटने में एक्सपर्ट। ये अच्छा नहीं। ये रखेंगे, अच्छा लगता है ये तारीफ। मैं इसको कॉम्प्लीमेंट के तौर पे लूँगा। तो यहाँ पे मैं गिरा, मेरे घुटने में चोट आई है गाइज, लेकिन अभी भी शूट का लगभग 30% बचा है, वो भी हम देंगे, अच्छे से देंगे। आपको फ़ोटो लेना है? अभी मैं फ़ोटो ले लेता हूँ। आप Thank भी you. Photographer है मेरा पर्सनल। ठीक है, तो अभी इनका फ़ोटो खींच देते हैं। व्लॉग में आप लोग बने रहिएगा, बाकी वीडियो बाद में दिखाएंगे, ठीक है? भागलपुर, सुपौल जिला, पूर्वी चंपारण, सीतामढ़ी के धरती अछि बड़े पावन। पूरा दुनिया में नहीं दोसर एहन मिथिला धाम ये। बुलेट पर बैसने जानिए। हाँ, सकल के हालात देख कऽ अहाँ सब बुझैत हेबै कि कतेक ज्यादा गर्मीके प्रकोप जे छै सहि चुकल छी, पूरा कारी भऽ गेल छी। मुदा एखनो शूट जे छै चलि रहल छै। साँझ होइवला छै। कते बाजि रहल छै? 6:07, 6 बजके 7 मिनट। क्या बोल चंदन will be like, प्राण जाए तो जाए पर ब्लॉगिंग ना जाए, व्हाटएवर। जो मन में आ रहा है, आउट ऑफ the box. वो बताओ, अब हम दोनों तो एक्ट कर रहे हैं, अब मुझे व्लॉग के लिए क्लिप्स चाहिए और बीटीएस मिल नहीं रहा और है। बीटीएस मिल नहीं रहा है क्योंकि हमारे डायरेक्टर साहब बहुत बिजी हैं, बिजी इसीलिए हैं, कितनी बेसब्री से हम लोग अजल सर को कैमरामैन मिस बिजी कर है। रहे हैं। अजल सर का जो है तबीयत ख़राब था और बाकी सब जो यही है होता है जब BTS sir नहीं नहीं बना होते रहे हैं, और व्लॉगर एक्टर होता बेचारे है का 30-35 मिनट का कंटेंट रह जाता है। 30-35 मिनट का तो नहीं बनाता, थोड़ा उससे छोटा होता होगा, 20 मिनट 25 मिनट। चलो आप कह रहे हैं। 19-20 का फ़र्क है बस। 19-20 का फ़र्क है। चलो इस ब्लॉग को इसलिए थोड़ा सा छोटा रखेंगे, ऐसे भी मेरे पास बहुत ज़्यादा क्लिप्स हैं नहीं, तो देखता हूँ। हाँ, तब तक आप भी इसके साथ वर्ल्ड स्ट्रीट पे घूमिए। प्यारा लोकेशन है, खूबसूरत। हाँ लेकिन देखो भीड़ कितना है, भीड़ में हमें यहाँ पे डांस करना पड़ रहा है। सोच रहे हो? डायरेक्टर कुछ भी करवा रहे हैं। इतना ये हमारे डायरेक्टर इतना आसान नहीं होता इस गर्मी में, एकदम कारी कारी सी आठ भ गेलो भरि दिन पसीना पसीना एतेक। Now I am wondering कि अहाँ गोर कहिया रहिए। नहीं हम गोर रहे, हमरा लागी सी नीड्स आई चेकअप। ए अगर कोनो भी डॉक्टर ये देख रहल छी व्लॉग तो ज़रूर By the way, हमरा हमर कमेंट में eyesight बता देब हम। एकदम परफेक्ट 6/6 ठीक छै, हम कनिए दिन पहिले चेक करेने रह। 6/6। हाँ तो कश्मीरी गेट, तो कश्मीरी गेट पे क्या करने जा रहे हैं? तो मंदिर से फिर लौटते टाइम मिल सकता है, आ जाएगा 8 बजे तक। हो गया ना काला। हाँ काला तो चलो एक बार इसके आसपास मुझे बताइए फिर। कंपेयर करते हैं कौन ज्यादा काला। यदि 10-15 मिनट का होगा तो बोलूँगा रुक जाने के लिए तुझे। गाइज ये बहुत ज़्यादा बोल रही है, मुझे सच्चाई सामने रखनी पड़ेगी क्योंकि 2-3 बार बोल दी है काला काला, धूप में काला हो गया। मैं ना आते टाइम मेकअप किया था, ना ही मैंने बीच में मेकअप किया। इनका ड्रेस चेंज हुआ उसमें भी मेकअप तोप के आई है, स्टार्ट में आई थी तब भी मेकअप तोप के आई थी मेकअप। सुनो लो भाई, हाँ मैं एक बात बता रहा हूँ, वो हीरोइन है करेगी, हाँ आपको नहीं करना है। हाँ तो मैं नेचुरल स्मार्ट है, मैं नेचुरल हैंडसम है, लेकिन फिर उस पर बोलो मत ना कि करिया हो गया है। नहीं वो लोग बोलेंगे कमेंट में कि कौन स्मार्ट ज़्यादा है। देखो वैसे तो डायरेक्टर एक्टर से ज़्यादा बढ़िया लगा। एक काम कर, 200 रुपए दे और 50 रुपए काट ओवर एक्टिंग। और डायरेक्टर आज ट्विनिंग भी कर रहे। देख रहे देख रहे। हाँ देख लो पूरा लुक देख लो। अरे अमित भाई इस बात के लिए ऐसी ऐसी बातें कैमरे पे नहीं करते, इस बात के लिए फांसी की सजा मिल जाती। सॉरी तो फांसी की सजा मिल जाती, काला पानी का सजा दिलाएंगे तुरंत ऐसे इजी। बैठे मतलब बैठे क्यों बैठना है? मैं तो थक गई। लेकिन बैठना क्यों है आपको? इन लोगों का फोटो शूट देखो, ट्रेन में जाके घुस के फोटो ले रहे हैं, बताओ। तो फोटो शूट खत्म नहीं हो रहा। और आपका? मेरा क्लिक ही नहीं कर रहा। इतना सारा फोटो क्लिक किया है, अब क्या? और ये कितना भी फोटो खींचो चंदू, सोशल मीडिया के जमाने में कम ही पड़ जाता है। बस लायक है क्या? हाँ तो फाइनली हमर सबके शूट जे छै ओ कम्प्लीट भऽ गेलै। बहुत ज़्यादा जे छै क्लिप नहीं देखा पेलहुँ, ओहिके पीछे अहाँ सब हिनका सबके गरिया सकै छी कियाकि ई रही छलखिन हन फ्री, लेकिन नहि बीटीएस किया बनेथिन। तऽ बतबै छी हम फ्री किया छलियै। हमरा लग साउंडके काज छलै, हमरा लग स्पोर्टके काम छलै, स्पोर्ट दादाके काम छलै, हमरा लग डायरेक्टिंग हमही कऽ रहल छलियै तऽ सेहो काज छलै। ओहिके अलावा जे किछु बीटीएस अहाँ देखलियै यऽ एखन तक ओहो हमही रिकॉर्ड केलियै। तऽ ताहिके अलावा इनकर इल्जाम छै जे हम किछु आओर कऽ सकै छलियै। तऽ हमरा लग भगवान 2टा हाथ देने छै और दुनू हाथमे समान छलै, तऽ खींच कऽ तमाचा मारितियै गाल पर तेसर हाथसँ। नहीं नहीं प्रेम बहुत सुंदर काज केलकै आदमी, एक्टर आदमी, ठीक छै। और मैम क्या कुछ कहना चाहेंगे आप? हाँ कहीं कुछ कहै छलियै। हम ई कहि रहल छलहुँ ई वीडियो आबि चुकल अइ तऽ अहाँ सब जाकऽ देखियौ। और चंदन भाई एखन तक के सबसँ बेस्ट काम एहि वीडियोमे केलखिन। एडिट से पहिले? एडिट से पहिले कहि रहल छी, शूट के बाद जे बेस्ट काम। बहुत सुंदर वीडियो लागत, मजाक से हटि कऽ बहुत सुंदर, बहुत नीक। एक तऽ गाना ऑलरेडी आबि चुकल छलै पहिले, ओहिके बाद दोबारा हमसब केलियै रिक्रिएट केलियै तऽ गाना पहिलेओसँ हिट छै, लेकिन वीडियो सेहो हिट रहतै। बहुत ज़्यादा मेहनत सेहो कयल गेल छै, तऽ जाकऽ देखब। लाइक शेयर सब्सक्राइब चैनलके कहिए देबै, रील्स बनायब बस। कोई तरीका है भीख मांगने का? मैम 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 मज़ा आया? अरे मैम बिजी हो गई। मैम मज़ा आया आपको? मुझे हाँ सोच के बताती हूँ। अच्छा, मजा आया उसमें सोच के बता। इन दोनों के साथ, हाँ। समझ रहे हो ना? इरिटेटिंग। 50 रुपया काटो इसका ओवर एक्टिंग का। इरिटेटिंग। पहले 50 रुपए दो, तो काटने के लिए तो देना चाहिए, नहीं देता नहीं, नहीं है, नहीं, बस बोल रहा काट ले। मिलना जीरो था, 50 रुपए काट लिया। अब आप माइनस दो में है। अब आप दोगी। माइनस में है। जर्नलिज्म से ज्यादा मैथमेटिक्स पढ़ने की जरूरत है। मैं पढ़ाई बात- लिखे कोई बात हम नहीं, ऐसे गाँव मजाक कर रहे गाँव हैं, घर के बाकी छोरा छियै, एकरा बुझा दियौ कनी, गाँव घर के छोरा पढ़े नहीं, पढ़ाबै छै। और और इसमें जो बुलेट पे बैठा हुआ सीन है, वो ओ। बंदे ने क्या और दिया, और क्या- हिनको क्या shot है। हिनको हिनको क्या कनी क्या दिया है बंदे ने, हिनको एकदम कनी गजब। ब्लॉग में देखियौ, हिनकर चैनल ठीक छै, हमरा से कनी मनी पीछा छै, कोनो बात नहि, लेकिन नीचा पकड़ में लेतै। कैपिटल लेटर में लोग गैर लिखत है, इतने हम कह देलहुँ हैं। लेकिन हिनका हमर ब्लॉग में बाजैके मौका देबाक चाही, तऽ केहन लागल अहाँके? बहुत बहुत नीक काज। आओर ई कहै छलखिन इरिटेटिंग, तऽ मैम के बहुत इरिटेट केलखिन है ई गीतमे। अहाँ सब देखबै ने तऽ अहाँ गीत में हमर कैरेक्टर रहे इरिटेट करे, रियलिटी में नहि करै छियै। तऽ अहाँ हमें तो सबके हमहूँ पता गीते के चलत। बात कर रहे हैं। तऽ गीतमे अहाँ सब जखन देखबै, तहन अहाँ सबके पता चलत। गीतके एकटा अलग स्तर देल गेलैए आओर एकटा नया अन्दाजमे कयल गेलैए एहि गीतके। अमित झा ऑफिशियल पर जाके देखू ई गीत। गीतक नाम की छै? बुलेट पर बैसू जान। गीतके देखू आओर बतायब केहन लागल। आओर ई गीत पहिले आबि चुकल रहै आओर आब हमसब जे छै से एकरा हालाँकि ओ रिलीज जे छै से क्वाइट हमसब नहि केने रहियै, तऽ ई गीत जे छै से हमसब आब फाइनली आनि रहल छी। बुलेट पर बैसू जान आबि चुकल अछि, देखू अमित झा ऑफिशियल यूट्यूब चैनल पर। लिंक सेहो दऽ देबै हम। बिल्कुल, लिंक दऽ देबै डिस्क्रिप्शन में और अहाँ सब गोटे देखू और साथ में अहाँ सब रील बनाउ और हर रील में, हर रील जे अहाँ देखबै ओहोमे, जे अहाँ बनेबै ओहोमे अहाँके हैशटैग यूज करबाक यऽ। कोन हैशटैग? बुलेट पर बुलेट पर बैसू जान। ओहो, लम्बा छै, लेकिन करबाक छै। ठीक छै, लम्बा छै, मेहनतो करबाक छै, हैशटैग यूज होबाक चाही। बाकी अहाँ सबके जे इच्छा यऽ करू, खुश रहू, मस्ती करू और दनदनाइत रहू। और चंदन का ब्लॉग देखते रहू। ये लाइन जरूरी था, इस लाइन के लिए मैं जो 50 रुपए माइनस हुए तो वो भी प्लस हो गए हैं। नहि, देखियौ, मैथिलीमे किछे लोक छै हाथ दर्द हो गया। मैथिलीमे किछे लोक छै जे बेसिकली नीक ब्लॉग रेगुलर बेसिस पर आनि रहल छै, ताहिमे से एकटा चंदन जी सेहो छथि। तऽ हिनकर ब्लॉगिंग चैनलके देखैत रहियौ। नीक नीक शूट सब देखबै छथि अहाँ सबके, नीक नीक ब्लॉग सब प्रस्तुत करै छथि। तऽ चैनलके सब्सक्राइब कैये लेल करियौ, आओर तऽ किछु माँगि नहि रहल छी अहाँसँ। चैनलके सब्सक्राइब कऽ लियौ, देख लियौ, मोटिवेशन बनल रहै छै। Thanks. Love you. ठीक छै, धन्यवाद। ध्यान राखब ई बात। चलू, फेर भेट हेतै। बेसी नहि बजाउ।